आपको बात करवाते हैं जो आखिर यह विवाद हुआ क्यों। चाची, किया झगड़ा भेल छलै जाहिके कारण एतेक बड़का घटना घटि गेलै? ओ बाबू, कुछो नहि केने रहियै। एलै 1 बजेमे, कहलकै कि जे पानि दे। पानि देलकै छोटका बौआ। बड़का बौआ कहलकै कि जे चाचासँ पानि माँगि ले। छोटका कहलकै कि जे चाचा, पाइ दहक ने। बोतल पटकि देलकै आ गारि पढ़लकै जे तू अपना मायके ई करा, पानिओ ले आ हम जाइ छियौ। तोरा दोकानके कीमत कते छौ से हम खरीद लेबौ। तू कते छौ कीमत से हमरा बता। अहिना करैत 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 ई बमकि बमकि कऽ घर जाय आ घरसँ बान्ह पर आबै, बमकि कऽ घर जाय, घरसँ बान्ह पर आबै। 3 घंटा तक गम बम कऽ ले। एगो पड़ोसी हमर पकड़ि पकड़ि कऽ, लड़का छलै, ओ पकड़ि पकड़ि कऽ लऽ जाय जे धू मार दे, जाहि थारीमे खेलियै उएहमे छेद करै छी। किया ने अहाँ करै छियै? पागल भऽ गेलियै हन? तऽ नहि, हम एकरा सबके चक्कू मारि देबै, हम एकरा सबके गोली मारि देबै। एतऽसँ लऽ कऽ आ दिल्लीमे राजा हमर अपने दिल्लीमे छलै आ बाबू सब एतऽ छलै आ हम अपनो एतऽ छियै। 3 जब बाजि गेलै बाबू, तब ई गेलऽ कतऽ कहाँ, कतऽ कहाँ जे गेलऽ तऽ 5 बजेमे एकर बेटा अयलऽ। बेटा अयलऽ तऽ उतरलक आ फोन केलकै आ जे भी केलकै, जहाँ रहै तहाँ कहै कि जे हमरा कनि घरपर छोड़ि दै जा तऽ कनि गाड़ीसँ, हमरा बहुत अर्जेंटी काज भऽ गेल, हमरा कनि घरपर छोड़ि दए तऽ कनि बहुत अर्जेंटी काज भऽ गेल। तऽ सभ कहलकै जे हम जेबै कथीपर? हम जे आयल छी, हम चाय पान खेबै कि हम जेबौ तोरा छोड़ै लए? ताबेमे एगो आबै छलै, ओकरा गाड़ीपर एलऽ, हैया एतऽ एलऽ तऽ चलते गाड़ीपर सँ कुदि गेलऽ। एँ मारऽ, एते मोटके तऽ छेबे करै चकेट्ठा, मारऽ मुक्का छातीमे आ कहऽ कि जे ए निकल। कोन रङ्गके गारि देलकै नहि देलकै, पूछैके लागि नहि। दू गो लड़काके, दू गो लड़का छलै अहाँके? हमरा 2 गो बाबू छलऽ। कै कै साल के छलै? एगो बाबू आब 20 सालके छै कि 22 सालके छै। एगो के 12 पुरलै। तऽ डेथ जे केलै तऽ ओ 12 साल के लड़का जे छै से ओ डेथ 12, हँ, 12 साल वाला जे बाबू। घरे पर डेथ कऽ गेलै कि हॉस्पिटल मे? घरे पर रहि गेला। घरे पर। हमरा कहलकै कि जे हैया हम लऽ लियौ हन आतंकबाज के, हमरा पालीमे ई आतंकबाज के पोसल गेलै, पालल गेलै तोरा सबके खातिर। हमरा सबके की पता जे पालीमे आतंकबाज पोसाइ छै कि की पोसाइ छै। हम तऽ कहलियै हमर दियाद बाद छियै, एगो गाइरो जे बाबू पढ़ती यऽ पर छोड़ोमे कहितियै कि एते गारि दियै तऽ हमहूँ गारि दै छियै। हम कहलियै हम तऽ केलियै एकरा किछो नहि तऽ हम गारि की देबै? बड़का बेटा के विवाह भऽ गेल यऽ? बड़का बाबूके विवाह भऽ गेल छै, एगो बौआ छै। एगो बौआ कते दिन के छै? 11 महीनाके बाबू छै। ओ एखन हॉस्पिटले में छै? हँ। कोन हॉस्पिटल में भर्ती छै? डीएमसीएच में? डीएमसी। पीएमसीएच में, एम्स में छै? एम्स में भर्ती छै पटना मे। खून चढ़ै छै बाबूके। हर चीज होइ छै आ बाबू तऽ मौतेके लड़ाइमे लड़ै छै। बाबू, हम ककरा दऽ कऽ धैरज बान्हबै हौ? की चाहै छियै आब अहाँ? हमरा चाही मौतके बदला मौत दए दो, जे ओ हमरा नजरमे कहियो नहि आबे, हम ओहि दुश्मनके नहि देखूँ। पुलिस पकड़ि लेलकै दुनू बाप बेटा पकड़ि के? लेलकै, हँ, दुनू बाप बेटाके। कतऽसँ पकड़ल। पकड़ेलै? एगो पालीमे कोयला पोखरि छै, ओकर भरि दिन रहै छलै। 2 बजेमे एकर साउस जलखै लऽ कऽ जाइ छलै, कलौ लऽ कऽ जाइ छलै। डाँट टुट्टी अपन खाइ छलै, जमाएके खिबै छलै, पिबै छलै। साँझ पड़ै छलै, कनि अन्हार होइ छलै तऽ ओहि हाईवे पर आबै छलै। तब ओहि हाईवे पर दू चारि गोरा गेलै, देखलकै, सुनलकै, जेना जे भेलै, पकड़लकै तऽ बापके पकड़लकै, बेटा भागि गेलै। बेटा जे भागि गेलै तऽ आब एकरो पीछू लागि गेलै। एकर बेटा फेर पकड़ेलै पालीके भुसकाँरमे। तब ई जगह बदलि देलकै। रातिके जतऽ रहै छलै ततऽ दिन कऽ देलकै आ दिन जतऽ रहै छलै ततऽ राति कऽ देलकै। तब ओ दिनेमे गेलै भुसकाँरमे सुतै लए तऽ दिनेमे पकड़लकै। तऽ आब चाहै छियै स्पीड ट्रायल कऽ कऽ हिनका सजा भेटै? सजा भेटै, मौत भेजै। हमरा लिए तऽ सब चीज छै अन्हारे, तऽ हमरा इजोत के देतै बाबू हौ? आँखिक सामनेमे जेल भेलै। मौत नहि तऽ आजीवन कारावास। ओकरा जेल भेलै, बेल हेतै, घर हेतै, ओ खेतै पीतै। हमरा एतऽ मत कतौ नहि रहतै हौ बाबू, हौ बाबू। तऽ हिनका बाबू ओ बाबू हमर छै एखन आब हमर कोराके चिलका भए गेलै। ओकरा हम तेल लगेबै, ओकरा हम पोसबै, ओकरा हम पालबै। हमरा कमिया के खियेतै कि ओकरे हम कमिया के खियेबै बाबू हौ। दिन जमाना एहन बीतै छै, एगो पुतहु हमरा गारा लगल छै, कहतै हम एकरा लगन की रहबै, चण्डाली लगन। हमरा तऽ बारहो बसात बहै छै हौ बाबू सब हौ। ओकरा नस नस पचल छै, ओ हमरा की कमिया के खियेतै हौ बाबू हौ। एगो सास जे छै ओ तऽ आगि जे देलकै, जे लोक कहलकै कि कुसुमी आगि देबही तऽ हँ देबौ। कलम गेलक किया ओ नीकसँ आगि देतऽ, किया ओ किछु करतऽ। एतऽ लए हमर जाउत कहलकै कि काका बाबूके तऽ आगिओ ने नीकसँ भेलऽ। कलममे लोकसभ कहक एकरो मोचड़िके हम दए दे, ई छिंडी साँके जब ई नहि एकरा आगि दैके छलै तऽ ई नहि अइते, हम गाँवके समाजके बेटाके हम लए साउस लितहुँ। आगि देलथि अहाँके? साउस हमर आगि देलकै कि जे खून तऽ धार बहेलकै हमर छोटका बेटा मझिला बेटाके पोताके, तऽ पी लियै एकरा आगि देबै, आकाशमे जे धुआँ जेतै तऽ शान्ति मिलतै, तब ने आगि देलकै बाबू हौ। ओकर तऽ डेग नहि उठतै हौ बाबू, आ लड़ै छ पूछो नहि। आप सुन सकते हैं, इतना क्या कहे। जब आए हैं यहाँ पे, इन लोगों से बात कर रहे हैं, घटना के बारे में जब जाने हैं तो कुछ भी बोलने के स्थिति में नहीं हैं। ऐसे ऐसे व्यक्ति इस समाज में रह रहे हैं जो आप देख सकते हैं खुलेआम अपने भतीजा को ही मार दिया, इतना चाकू से घायल किया है। आप कहें एक अभी भी जूझ रहा है मौत से, पीएमसीएच में भर्ती है, और एक जो नाबालिग था एम्स में भर्ती है। बात करवाएंगे, ग्रामीण भी हैं। क्या नाम हुआ आपका? चमन साहु नाम हुआ। चमन जी, आप लोगों को कैसे इस घटना के बारे में मालूम पड़ा? हम लोग तो घर पे थे तो पता चला जो जब गाड़ी निकला ना जी। तो ऐसे ऐसे बात चला जो यहाँ पर बाकी मर्डर हो गया है जी। ये आधा घंटा के बाद तब हम लोग वहाँ से आए, तब यहाँ का आक्रोश देख कर तो हम लोग को भी एकदम पूरा आक्रोश हो गया। उस टाइम तो हम लोग बहुत रवाना हुए, यहाँ से चले गए थे गाछी बिरछी खोजे, 12 बजे रात तक उनको तलाशी किए जी। मगर वो नहीं मिल पाया, भाग पाया। मगर मिलता तो उसी टाइम उन लोग को हम लोग भी इतना गरमाए हुए थे जो ख़त्म कर देते, मगर क्या करें, हम लोग हमको भी ऑपरेशन हुआ था, हम लोग उतना भाग नहीं पाए वहाँ को। उसका बाद यहाँ पर आइए तो देखे सबको शांति करे, जाकर उसको संस्कार करवाइए, उसको बिहान बने आया पोस्टमार्टम से तो संस्कार। पूरे गांव में ये है, पूरा जिसको गांव सजा मिले। सजा ऐसा सजा होना चाहिए, चाहे मौत का बदला मौत हो, नहीं तो आजीवन कारावास होना चाहिए। ये हम लोग का बहुत पूरा गांव का समाज का है इतना, जो उसको जैसा हो, चाहे फांसी हो जाए, नहीं तो आजीवन कारावास होना चाहिए। प्रशासन इस पर पूरा कार्रवाई करिए। हम लोग को नहीं तो प्रशासन को छोड़ दीजिए उसको, यहाँ पर समाज उसको मर्डर कर देगा या जो कर देगा वो समाज देख लेगा, नहीं तो प्रशासन उसको सब ढंग से ढंग सजा देना चाहिए। और क्या कहेंगे। क्या नाम हुआ आपका? मेरा चमन साहु नाम हुआ। चमन साहु हुआ। तो अभी आपको यहाँ पे आके सुनाए हैं, वीडियो को शेयर कीजिए ताकि इनको न्याय मिले, उनको सजा मिले। ये लोगों का कहना है जो मौत के बदला मौत चाहिए। अब प्रशासन ही ऐसे ऐसे अपराधी को सजा दे सकता है। गिरफ्तारी हो चुका है लेकिन गिरफ्तारी से न्याय नहीं मिल जाएगा। स्पीड ट्रायल करके और अपराधी को कड़ी से कड़ी सजा दिया जाए। काटो तो।